देखी त उज्जर उज्जर लागि गेल। आहा जा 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 अगर नवका पटिया के तू कथी करै छी ही गए रौद लगबै तो छी उतने लगा के सके करा पटिया के पटिया के जार रौद महीना लगेतै अथी गए भेल छै आ त बुझै छी त केना पूछै छी आ बैसल अभी छबै छी हे भगवान गए भर दोलही गा तो कथी छै हमरा के जान गेलिए साउस जे कहै खराब नहीं कहै देखी घर बेद के लेल छलिए रखने पाबने तिहारे मौके मनासिब हमरा पबनी काम लागै छै लागल तऽ कोनो इधर बात पुरनका नहि। बच्चा से बात है हाँ तऽ अहूँ सब दिन कैला खाइ छियै पाबनि तिहार मौका मुनासिब में खाइ छी खाइ ला तऽ सब दिन खाइ छियै देखी ओल सन के बजै छै एकरा तो ओहि पर लोल पकड़ के चीर देबो पाट देबो ए हमरा हाथ में दही नहीं जमल है बुझलियै हाँ दही नहीं तो जमल हमरा है मारबे तऽ अहाँ मारबै तऽ हम छोड़बै नहीं छोड़ ओएगा काल दुश्मन कहि के तोहर बाप देने हो पटिया ए, बाप पर नहीं जाओ। कैला रे बाप पर नहीं जाओ, जतै कहि देलियै। कैला ना निर्लजा पर जेब ए अहाँ अपने से निर्लज छी आइ सामान लाबि लाबि कऽ हमर मतार बाप देने सामान सबके ढरिया कऽ राख लेने है गई दैया गई रे कोन देश के बन उजारनी हमरा घर में बता ए, बन उजारनी नहीं। ए मारबो कोन मारू के तो मारू हमरा मारू तो मारू तो केना मारबै अहाँ हमरा धक्का हमरा धक्का गई आइ के तोरा छोड़ देबा मोर के मोर धोछी कोन धोछी आही। तो छे आही धोछी धोछी। तो छे धोछी देसी जे गमैडी तू ना हमरा संग जीत बे सब अरे छोड़ि दै छी, स्टार्ट से भऽ गेलै बोलै छी। महाभारत आह आबि गेलै पीपी जी आह, आह, देखा सन गलती केलकै झूठ बजै छै की हाल छै तोहर के बेटी के केना मार तू हमरा पर बात लगे विस्तार में देखा बना गया देखियो तू कनिया के ठोट दाब के अरे बरारी कनिया जे जैते हमरा लग कहैया त एगो में दूगो बात लगा के कहिते आ भी हम अपना आँख से देखियो तू नहीं नहीं गलत तू देखला तू ठीक छा ने कनि अपना आपके अथी केलकै अपने से कनि जोर से दबा गेल नस में चोट कंठ गोला कंठ गोला। या कुछ नहीं मारब पड़तै अभी हम अपना आँख से देखलियो बुढ़िया कहाँ के तोरा सन सन के तो हम चरा दे देखा तू हमरे धमकी देबे मौगी सब अनारे छै रे मारकी वाला रे रुक मारकी वाला को पुतहुआ के बात बुझै छै ना अब जा जो अपना बेटा के कहबै अब सर को समाज के बैठाबै जा जा कहिया बैठाबिया जो जो हमरा साथे ये दो चिड़िया ये ना कला पत्थर गिरता बका के कंठ गोला वाली के एक बाजी कोई ना बुढ़िया के दे धमकी रे अगले बुढ़िया तरफ से हम माफी मांगे छियै आ ई बात तब तू अपना घरे ले फोन करके कहिह नहीं तो की सोचते तोर बाप मताए ठीक है लेकिन मम्मी अहाँ के सब कहला एहन पर रहै मत छै, रे। ओ, सब माय के गाम मे। समझा लियो हमरा से हमर वो नहीं नहीं करता करत। हम ना समझा यार, अपने देबै आप के। अभी हम अपना आँख से देखलियै उ बेटा ले फोन करो चाहे चार गो समाज के बैठबो तोरा ओहिसँ पीट तो हमरा बुढ़बा। कोनो फरक नहीं पड़े वाला है जे सच्चाई है से बात कहबे हम ने हाँ आहा यमराज सरकार आहा हा हा जी यमराज आप यमलोक से धरती लोक पर आबि गेली हाँ हैं एन्जॉय कर कक्का प्राण हरण करे के है हाँ फटलाहा के प्राण हरण करे के है हाँ फटलाहा आब तो तो गेले चल हमरा संगे नहीं अब धरती लोक पर आयल छी तऽ कनि घुमि फिर लै छी धरती लोक के मायना कऽ लै छी जे केहन है धरती लोक के मानव सब कते खुश है केना है बाजार खसुआ के हमरा एना कऽ कऽ रखने दो चिड़िया सब गई हमरा बेटा के देख ले पहिले कह न हम तऽ नहि देखलियै ग मगर कथी कथी कहै छियै धकर भी हमर पुतौआ कतऽ से कपार ने बता गेल गे कुछो ने कहलियै या एना कऽ हमर हाथ पकड़ि लेलकौ आ एना कऽ अपने से अपने कऽ कऽ बाप बाप टिरियाइ लगलौ आ हम कहै छै रुक रुक ओनी से बुढ़वा आएलै ना गदैया मारलै नहीं ये भौजी काकी बड़ झूठ बजी हब गे लबरी लोल में घाव हो तो तू देखलिया हाँ त कथी ये ये ना का छले कंठ दाब देने आ देखी ता, काका देखी ता। जने जेती ना त फूला भौजी के मार देती कंठ गे मुंह में पिलुआ फरतो हमरा जब बुढ़वा कुटल के से तू देखलिया जा काका त अपने कहै छले हमरा कन्या के मार देतै देखी त देखी त कनिया हे अपन शपथ कहै छियै बाले बच्चा के शपथ लगा के कहै छियै हम नहि मारलियै हम हमे कैला के मारबै नहि। हाँ ये काकी यहाँ के बात हम बुझै छियै लोक बजैत रहै छलै यहाँ बारे में तऽ हम आर कहै छली झूठ पूछ बजै केकरो घर वाला अपना घर वाली के बारे में बुराई नहीं करतै देखी ता गए देखी ता ये बुढ़वा के त पिलुआ फटि जेतै तऽ- ओकरा ओकरा त निमन नहि होतै अहाँ के पिलुआ फरत हे ओहन बात नहि बाजा हमरा अखनी होइया हमर बेटा खाली भेट जाओ किया न गेली यहाँ के कोन बूढ़ में खून हे सवार तोरे होइया? बाजार गिरतो धो छी कहीं के तखने से सहने जाइ छै कथी बुझै छी तो देखलिए देखलिए अहाँ निक बात कल त जरा लड़ लगल कि रे केहन छी बा ने पियान वाली गए के कोन घर जेबै धकरबी के कोन घर बियाह होतौ अखने से झगड़ा लगबै छै लबर अहाँ सब के हम बजू नहीं चाहै छी के के बाजा जाइ हम ये यहाँ तक गाँव घर के बच्चा सब के बिगाड़े छी गाड़ पढ़ पढ़ के के हम हाँ कथी सिखतै उ कथी चल तऽ सिखतै उगला हा हमरा सब जे बिगड़ैत होतै तऽ होतै उगला हा हाँ, जे ओ अपने बात- सब बिगड़ै है तकरा कलकतिया वाली बिगाड़ दैयै नहि उड़री अपने विध विधाता उड़ाइ देला से बात न यहाँ निकलू तो जैसा छी एकरा से बातो करनाइ खराब बात है छी थु, भागो जैसा चंडाल मुंह वाली कहाँ के कोनो कर्म के नहीं लगै धकर भी गे गे केना हम कोई दैया कोई दैया अपन दैया अपन यानो ने हमर बात बुझैया ये आन भगवान तऽ आओर नहि बुझैत रहै छै ये यहाँ ठीक लेकिन इहो बात नीक नहीं हब अहाँ माय के भर टोला में नाम चले कलकतिया वाली कलकतिया वाली ओते कोनो बदमाश भेलै लोग ए, कथी बजै छी अहाँ हमर माय बदमाश न है हाँ किनका बजक्कर है आइ तक सुनलियै केकरो धार बिगाड़ केलकी है हाँ चुप चुप नहीं ये ओते बतार के बारे में नहीं बड़ाई नहीं छिटका बुझलियै आइ जे अहाँ के बाबू जे नहीं एती ना तऽ अहाँ के मतार अहाँ घर वाली के कंठ चापि के मारि दितियै कथी हाँ तऽ कथी अहाँ के तऽ विश्वास होत नहीं हमर मतारी एहन ही ओहन ही खोजते खोजते परेशान छलै फूलो दीदी हमर तऽ भीतो में विश्वास होइया विश्वास नहीं होया तऽ जाओ ना घरे देखू ना एला कथी करै छी हाँ से बात है तो हमर जाय दे पहिले घर जाओ ना जाओ मारि देते कहियो घर वाली के मारलकै यो हाँ, ये चाय चोरी के मारि मारलकै बाप रे बाप। कते बदमाश है एकरा तऽ विश्वासे नहीं एकरा मतार जना सत बढ़ती बड़का धरती लोक पर बोमा सेहो पेशाब करै छै अद्भुत अद्भुत यमराज फाइन कॉल छियो सरकार एते मोट के बोमा आ पेशाब कखन से करै छै एकर मतलब धरती लोक पर रावणो से शक्तिशाली ई बोमा छै आय केहन केहन अद्भुत चीज सब देखऽ मे अबैया ई धरती लोक पर आहा चुप ना कनिया चुप आब भऽ गेलै जे भेलै से भऽ गेलै बिसरि जा ने चुप ना आ यहाँ के ना ये ना कमाते यहाँ के बुढ़िया ता एके बेर ओना करते नहीं तो पुलिस में कंप्लेन कर दे चाही एक दिन नहीं काकी क्या दिन मार देने हे कन्या आब गलती भऽ गेलै बुढ़िया से तऽ आब की करबह चलू ओए ओए बुढ़िया बता तू उठा कर दे चाही ए, के मारलक तोर मत तो छले ओकरा कौन चाहते हमर माय हां आ तू कथी करे छल आय हम ही साहब के बचेलिए गा बड़ बढ़िया हम कहै छलियै माय बाजै मात्र खराब है लेकिन बदमाशी है नहीं सही नहि पुछलियै नहि नहि आब गलत एक बात रति घर में झगड़ा भइए गेलै तऽ आब ओहिके लागि ओते करते तऽ भऽ गेलै आयो एहन झगड़ा करते जे आदमी के जान चल जाए शांत रह ना केना शांत रहू हम यही अथी बा यहाँ के मतार के दिमाग खबर सनक गेल घर से भगा दियो ना ए कनिया तू आब के आब कथी चढ़बै छा पुतहुआ के सामने में बुढ़िया के कते मार मारली पूछा त तू देखो तो केना कनी है ये कोई निक बात कहे है काकी के तो उनका ले लग जाय ओकरे पर कहि दैया छाड़ा हमरा कतौ नहि भेटलै जाइ छियै घरे हमर बेटा उचित बात बजती आ ओ छाड़ा जे कहते फैसला ओकरे हाथमे छोड़बै ओकर बाप हमरा एते मारि मारलक रे बौआ रे रसो से तकै छलियै बेटा तो फैसला कर देख छी हमरा मारल कुआ तोहर बा। ए मारल को कि तू मारलिया आगे दिमाग नु केन को तो मतार छे त हम घरवाली के मार देबी तू दोसर के बेटी के मार देबी तू। ओकर बस चले ना त पूरा गांव में त लहास रहते बिछाए खून चढ़ होई। कोई नहीं हमर भेलै गई कोई मतार छे ना तै दुआरे बर्दाश्त कर छियौ दोसर आदमी जे रहते त गर्दन काट देती हम। ते बड़का शेर ने रे बौआ रे हमर गलती नहीं है तोहर घर वाली हमरा फसैलक। सही वो गप नहीं छै। एको बाजी दोचियाई बजै है जे हाँ, बुढ़िया के गलती नहीं है। हम कथी कहिए आय जे ऐसे आय क्या गाड़िया में है बाबू अहाँ देखली ना हाँ? कहि के हम आँखि से देखलियोगा तू पुतहुआ कंठ दाब के मार छलिगा। ये गोर लागै छी हमरे छलिया कहू तो मुँह में लाठी क के मार देबो। मार उ त धन बाबू के जे चलि एलै हमरा बचा देलकै नहीं त आइ हमर लाश रहती एतऽ। कोन दुश्मनी हो गए ओकरा से तोरा? ठीक है सबके दुश्मनी हमरे सब हम ही घर में काल छिया तो त तो जन्मल भेले जे हमर घर वाला ने हमर भेल त हम जिंदगी जी के कथी करब। जे बात सच्चाई से कहबो ने। सच्चाई है ना तो अपना घर लग अपने खुश रह हम जाय छी कतौ मर डर जाय हम नहीं जी आबै। निकाल निकाल जा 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 निकाल निकाल नाटक करे नाटक। गाय बाजार खसुआ के जो तो रह ओकरा बात पर रहियो त बड़ नीक ई त खूनो क देतै। मतलब देखियौ गाम घरमे एना होइ छै एना होइ छै मौगी सब अपने से अपने अथी कऽ लेने रहल पुतोहु सब लेकिन लड़ाइ लगा देलक मतारि सबके लेकिन सब नहि बुझ देखलकै तऽ ओकरा नजरमे पड़लै ई चीज ओकरो नजरमे ई पड़लै तब ने एना भेलै। लेकिन सब तऽ वास्तव ई चीज नहि देखलकै मेन चीज अहाँ देखलियै हम देखलियै मात्रे नहि लेकिन रियल घटना ई चीज होइ छै बुझलियै। पार्ट वनमे तऽ एना छलै ई सब केने तऽ ई सब होइ छै एना ओ मतलब ई फेक कंटेंट नहि ओरिजिनल कंटेंट अनुसार से एहन होइ छै लेकिन एना होइ छै तऽ नहि अथी करऽ चाही लेकिन पुतोहु सब करै कते जगह एना करै सब जगह घरे घरे अहूँ सब बुझैत हेबै सब बुझै छै लेकिन एना नहि करऽ चाही। हमर अनुरोध यऽ एना नहि करल जाय झूठेके आरोप आरोप नहि लगा सकै छी अहाँ हम अहाँ बुझलियै एना करी ऊपरसँ आदमी तऽ भगवान देख रहल छै अहाँ सबके ऊपरसँ देखै तऽ ऊपरसँ थोड़ी अहाँ गलती जे अथी कऽ लेबै तऽ से नहि होइ छै ने ऊपरसँ अहाँके देख रहल यऽ एना करै ताहि दुआरे गलत ई तरीकासँ नहि करि सकै छी ओ बढ़िआँ बात नहि लगै हइ। ताहि दुआरे अहूँ सब सोचै विचार छियै तऽ ककरो आरोप नहि लगाउ झूठेके आरोप लगेनेसँ अपने अपने अहाँके नरकमे जायब किछो हैत यमराज लऽ जायत। देखै छियै पार्ट वनमे तऽ आयल छै यमराज पार्ट टूमे आब देखियौ केना होइ छै। पार्ट टूमे आब स्टार्ट करै छी कंटिन्यू हेतै पार्ट टूके लागि स्टार्ट करै छी वीडियो दोसर देख रहल छी पार्ट टू लऽ कऽ आबि रहल छी जल्दी। लू तऽ लाइक शेयर कऽ दियौ चैनलके सब्सक्राइब।